ये लड़की बहुत मेहनत करती है गाइस, प्लीज इसको लाइक कमेंट करके आगे बढ़ाओ। हेलो फ्रेंड, आप लोग तो मुझे जानते ही होंगे। मैथिली मैथिली मैथिली। तऽ गाइस मिथिला सब तऽ हमरा जानैत हैब। प्रॉब्लम होइ छै शूट करऽ में। अहाँ सब लाइक कमेंट हाँ। और शेयर जरूर कर देब हमर सबके नया नया वीडियो के। जय मिथिला, प्रणाम सब गोटा के। हम प्रतीक झा तऽ आबि गेल छी फेरसँ एगो नवका ब्लॉग में और अखन हम जा रहल छी एग्जाम देबऽ के लेल दरभंगा और साथ में एगो सूट सेहो अइ तऽ सूटो करब, तऽ ओहो अहाँ सब गोटा के देखायब। तऽ बनल रहू आइ के ब्लॉग में। एग्जाम तऽ हमर 2 बजे से लऽ कऽ 5 बजे तक अइ, लेकिन पहिले हम एहि दुआरे जा रहल छी, अखन 10 बाजि रहल अइ आ पहिले हम एहि दुआरे जा रहल छी कियाकि सूट सेहो करऽ के छै। तऽ बनल रहू ब्लॉग में, देखायब। अखन हम रुकल छी कटैया से कनि आगाँ गाँव में, एतै से सोचलहुँ ब्लॉग स्टार्ट करू। ई रहल अपन बाइक आ बाइक में तेल सेहो डलाबऽ के छै। कते छै कते छै देख सकै छी, बाइक में तेल सेहो कम अइ तऽ बाइक में तेलो डलायब। तऽ चलै छी, देखाबै छी अहाँ सब गोटा के। तऽ देखू आइ के ब्लॉग, बहुत नीक लागत अहाँ सब गोटा के। और वीडियो के लाइक अखने कऽ दियौ, बहुत मेहनत करै छी बस अहाँ सबके लेल। तऽ जेनाकि अहाँ सबके पता छलै कि आइ हमर एग्जाम है और कहने छलहुँ कि एगो और जरूरी काज छै, तऽ देखाबै छी कि की जरूरी काज छलै। तऽ देख सकै छी एहिठाम मॉडल सब तैयार भऽ रहल है और ये अंशु भाई। तऽ की भाई, की हाल चाल? किछु अपना बारे में बता दियौ। हम छी मैं फोटोग्राफर हूँ। हाँ। फैशन फोटोग्राफी करता हूँ और आज इनका शूट करने आए हैं। हाँ, आप अपना इंस्टाग्राम आईडी दे दो। मेरा अंशुग्राफी 31, जल्द से चेक कीजिए। चलो ठीक है, मैं इनका लिंक दे दूंगा, आप लोग देख लेना वहाँ पे जाके। बहुत अच्छे फ़ोटो शूट करते हैं और दरभंगा में रहते हैं, तो कोई भी आपको शूट करवाना हो तो आप इनसे संपर्क कर सकते हैं। आप मुझे मैसेज कर देना, मैं इनका नंबर दे दूंगा आपको पर्सनली। और ये मॉडल। हेलो फ्रेंड, आप लोग तो मुझे जानते ही होंगे। मैथिली मैथिली मैथिली। तऽ गाइस मिथिला सब तऽ हमरा जानैत हैब। नहीं, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। और ई देखू, ई छै दरभंगा के किछु व्यू। एते हमर सबके रील के शूट भऽ रहल है, जे रील अहाँ सबके इंस्टाग्राम पर मिल जायत। और भी अहाँ सब गोटा जतऽ फॉलो करैत हैब ओतऽ अहाँके रील मिल जायत, फोटो मिल जायत। तऽ एहिठाम शूट करबाबै आयल छलहुँ, तऽ देखाबै छी और की छै। एतऽसँ शूट करायब, ओहिके बाद चलब एग्जाम देबऽके लेल। तऽ बनल रहू अहाँ सब गोटा ब्लॉग में। ये क्या लगाइयो गाल पे, क्या लगाइयो दोनों साइड? देखै छियै गाइस कते प्रॉब्लम होइ छै शूट करऽ में। अहाँ सब लाइक कमेंट हाँ। और शेयर जरूर कर देब हमर सबके नया नया वीडियो के। बिल्कुल कऽ देबै, बहुत ज्यादा मेहनत लागै छै। एगो हाँ एगो एगो कम छै ने, एगो कहावत, ये लड़की बहुत मेहनत करती है गाइस, प्लीज इसको लाइक कमेंट करके आगे बढ़ाओ। तऽ चलू ठीक छै, शूट कराबै छै के बाद मिलै छी। फाइनली हमर एग्जाम वगैरह भऽ गेल और भऽ गेलै साँझ पूरा। हालत भऽ गेलै गर्मीसँ बहुत ज्यादा खराब, एहिके वजहसँ ब्लॉगिंगो नहि कऽ पेलहुँ ओतऽ, कैलाकि एते भीड़ छलै, आवाज वगैरह तऽ आबैत नहि। तऽ आब जा रहल छी घर आ अखन सेहो आधा घंटा आओर लागत। तऽ मिलै छी घर पर जाकऽ नहा सोना कऽ डायरेक्ट अहाँ सब गोटासँ, ठीक छै? तऽ चलू तब तक के लेल बाय बाय। गाइस फाइनली घर आबि गेल छी और नहा धो कऽ कपड़ा उपड़ा चेंज कऽ कऽ सोचलहुँ ब्लॉगके एंड कऽ लिअ पहिले। तऽ गाइस आइ ज्यादा शूट नहि कऽ पेलहुँ, तऽ ओहिके लेल माफी मांगब कि आइ ज्यादा हम शूट नहि कऽ पेलहुँ, कैलाकि हम खुदो बिसरि गेल छलियै। आ एग्जाम हमर खतम भेल ओहिके बाद तऽ दरभंगाके एहन ट्रैफिकमे हम फँसि गेलहुँ ने कि यादे नहि आयल कतहु ब्लॉगिंग शूट जे ब्लॉगिंगो करऽके हमरा। तऽ ठीक छै, ओहिके लेल माफी मांगै छी आओर अहाँ सब गोटा समझि सकै छी हमर दुख दर्द। तऽ मिलै छी फेरसँ कोनो दोसर वीडियोमे। आओर आइ हम गेल छलहुँ पहिले शूट करबेलहुँ हँ, ओहिके बाद एग्जाम छल हमर 2 बजेसँ 5 बजे तक, ओहिके बाद हम घर एलहुँ हँ। तऽ घर आबैत आबैतमे 7 बाजि गेल, 2 घंटा लगल दरभंगासँ घर आबैमे, समझि सकै छी अहाँ सब गोटा। तऽ ठीक छै, मिलै छी दोसर ब्लॉगमे। बाय बाय सब गोटाके, जय मिथिला जय मैथिली, बाय बाय।